बलिया ही लेला हो, बलिया ही लेला, अरे लचके तहर कमरिया। गदैया गदैया, हाय हाय हाय, ये कौन चल, ये कौन चल? दरभंगा ही लेला। गदैया के केहन कोन हाय ठोर हो गदैया के। अरे कमरिया, हाय रिक्शा वाला, हाय गदैया के, हाय हाय हाय, उतर जा रिक्शा पर से, उतर जा। हाय कथी ला मारै छी हमरा, कथी ला मारै छी का? गदैया ना कोई बोला पोते, हाय हाय। कहल के सात बेटा राम के, एको गो नहीं काम के। कहे के माते जे है सात सात गो बेटा है हमरा, लेकिन कोनो सरवा कोनो काम के नहीं है। तो कथी? आ बूढ़ भा के हम रिक्शा चला रहली हन। हां त गैस के छोड़ हमरा मुंह पर। हाय अब की करो, दम जब लगई है वह में छूट जाय है का। गदैया गदैया चुप रहो, 3 महीना के बाद नहीं हर से यार से की रिक्शा पर बैठा गल कहता ढोरे गनहाई है के my गे छिया। देखो ये यहां के रंथी एक्सप्रेस कोन दुर्मतिया लागल जहां के जहां कहबै तहां यहां के ए गदैया बेहोश भ जाब हम, मर जाब, मर जाब हम। गदैया गदैया हे पैसा वैसा नहीं हम देबै, पहला कह दै छियै नहीं देबै पैसा वैसा। ये हम जे है यहाँ के पिछाड़ी मुँहे छूट रहलै हन, त यहाँ के त आरो आराम भेटै तो हन। आय हां किया नहीं जे बिना आराम भेटतै, पैसा के एसी लाग रहल हन। गदिया गई हे, ओ बाहो हे, हम त कहै छी किया हमरा नहीं जाय के या, रिक्शा रख दे, रिक्शा रख दिया, किया हमरा नहीं जाय के या। नहीं नहीं, बेकार में कैला हमरा फसाबै छी अहाँ, कैला गई मैं गई। अहाँ के जरा के जहाँ पहुँचाबे के होतै तहाँ पहुँचा देबै, अहाँ खाली बैसल रहू, बैसल रहू। हे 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 हे, हां हां हां, गदैया गई गदैया गई। हां हे भगवान, कह त कहां से आबि के यहाँ फंस गए। रखो आता रखो, एतै पर उतरबै। हां हां एतै उतरे के है हमरा, एतै उतरे के है। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो, सतनाम श्याबो करया के गदैया गई। एते कहूं को नहीं लइया, अते कहूं लोग पतला। हां कहता गे मिया गई मिया छी। लाओ 150 रुपया दियो। कते? 150। 150? हां हां ई लिया 50 रुपया आ जाओ, ऐसे बेसी नहीं दऽ सकै छी हम। हां ये 150 किराया है, 150 दिया ना पूरा का। 20 रुपया किराया है, 150 बेसी, 50 रुपया बेसी दऽ देलियो, चलै छी हम। हाय हाय हाय, सम चिकनी मौगी हाय, देखता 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 क्या नहीं जलाना ई बुझियो। 150 रुपया किराया है का, आ से किराया पूरा नहीं देला का, आ 50 रुपया दऽ का चल के। ई हमर मौगिया के 3 महीना भ गेलै नैहर गेला, आ देखाक ना अखन तक नाम नहीं लेलकै हन आबै के। हाँ आ अगर आइबो जेतै तऽ ओकरा टपै नहि देबै, टपै नहि देबै। की कहलकै, जाइ छी भाय के बियाह में। हाँ भाय के बियाह केलकै भाई आबि जैतै। हाँ भाय के बियाहो भऽ गेलै भाई, चौठारियो भऽ गेलै, अखन तक कोनो पता है नहीं है। हाँ 3-3 महीना नैहर गरज के रहतै, आ हम एतऽ केना केना के दिन काटि रहल छी से हमही जानै छी। हाँ आ हमर आत्मे जानैया, अकेले बर्तन बासन सबटा करै छी, चूल्हा चौका अकेले करै छी। अरे उ तऽ कह गए जादो जी संतो, आ बहु बिना केकरो नहि बनतो। आय बहु बिना हमरा बने नहि या, राति के नींद नहि होइत रहैया, आ से मौगी नहि ये। हम छी आबि गेलहुँ। ये ले। हां कहै छौ खबरदार, तू टेप नहि सकै छ हमरा। जा निकल जो हमरा अंगना से। जब से किया नहीं तोरा नहीं टपै देबौ। अरे चल चल निकाल एतऽ से। हम मान ली कि लेट भ गेलै, 2 दिन 4 दिन के कहि गेलै, 3.5 महीना भ गेलै, लेकिन कोनो बात नहीं, कथी होतै आब चलि एली ना। कहि दै छौ कदम नहि बढ़बै देबौ हमर। कहि लइया हमर घर, फिर हमर घर ने हैया गमिया के। हां हां तोरा नहि टपै देबौ, अंगना टेप जेबही गे मौगी, अंगना टेप जेबही, काटि के हम सोझे राखि देबौ, काटि फिर कतऽ डंटा लातो। गदिया के हैया या देख देख ना भऽ गेलै, भऽ गेलै, मारि के खरियान कर कैला मारै छी हमरा, कतऽ ठठा देबौ हम तोरा। अरे कैले अंगना टेप जेबे गे, कैले मारै तोरा एको राति लाज शरम नहि भेलौ जे हमर से अकेले रहैया गोता। कनि जाइ छी आब, बियाह शादी भेलै भेलै, अब बियाह शादी के होइत होइत की चाहे चली भए के बच्चो भऽ जाय। उ बात हां अरे 1.5 महीना नहीं नहीं रुको रुको सुनो, मारि देबो, मारि देबो, सुनो मारि देबो। हां बात ले सुनो ना, बुझी बुझी मतलब एते जल्दी तोर भाई बच्चो ठहरा देलको ना। शादी के 3.5 महीना हो गेल है। गे शादी के 3.5 महीना होया चाहे 4 महीना। भौजी के हमरा से बड़ लगाव हो गेलै, केकरो से ओते लगाव नहीं, हमरा से बड़ लगाव, हमरा आब ही नहीं देलके। हां त जो ना ओते रह जा। फोफी दाई यहां आते रह जाओ, फोफी दाई अगर हा कुमार से अपना बियाह दे बियाह करवा दे से हमरा कहै छलै। हां त क लैते ना सगाइयो क लैते, बियाह के पूछे या सगाइयो क लैते। हमर बियाह त भ गेलै अहाँ के साथे ना त केना कर ना एगो और सगाई क लैते क लैते से रहितो 4-4 गो त निक रहितो। कैला ते तमस्याल छी, कोन बात छै कैला तमस्याल छी? भाग भागला तो से त फाड़ देबो, फाड़ देबो कपार के हम सुन। अरे कैला तमस्याल छी? भाग जो ओतऽ से, ओतऽ से निकल। अरे निकल ओतऽ से। चल जाब त फेर काहे काटब? हां हम काहे काटब काटब जो। हां आइ गे 3.5 महीना रहनाइ की छै मामूली छी गे? हां कोना कोना क के हम घर में रहै छलु दुख काटि के से हम ही जानै। कहां कनी घर के हाल देखिए। फिर हुलकी ने मार देबो। चल पर्दा लगा। होबै त हेबे नै। हां भागला तू भागला तू जो बापे के देहरी निप जा कैला जो एता से हमर हमरा तोरा कोनो जरूरी नहीं है। कैला कोनो जरूरी जरूरी है नहीं तुरंते हाथ। हां यो यो केहन बात करै छी गने गने छोड़ा दे घुट्ठी छोड़ा दे घुट्ठी छोड़ा दे देख ले गने गए भैया निकाल एता से घुट्ठी छोड़ा देबो गए मौगी। हां ये अकेले हम घर में सुतै छलौ नींद नहीं होय छै। हां के बुझै छी गे केना केना क के हम 3 महीना काटलौ से हम ही जानै छी। केना तू की जाने गेलही? तू त केहन चिकन खाइ छलै मलगोबा अपन नहीं खाइ छली खेलाइ छली बढ़िया जी का। आ हम त बर्तन माजै छलु मर्दाबा भके, अंगना घर करै छलु मर्दाबा भके, चूल्हा चौका नीपै छलु मर्दाबा भके। हां आ तोरा ये करती माया दरेग नहीं नहीं माया दरे। बात ये है कि सबके चक्कर में बिसरा गेलियो। फाट आज हम जागे हैं मोगी सुन लो कपार आए फोड़ देंगे हम तुमको। ओ कपार फोड़े वाला क्या समझती है? चलो भ गेलै अब चलो ना। हम जागेंगे नहीं जे महीस जागता है बकरी जागता है और मर्दाबा भके नहीं जागेंगे। वो तो छी हां ओ नहीं तो हम 3 महीना तक जागले रहे, रात के नींद नहीं हुआ, मच्छर काटे। निर्लज्ज आज तू जे रहते त कम से कम बेना त डोला देते हमरा पति था। मार मार देबो आई सोजे जब्बा क देबो नहीं तो तू जिंदा रहे ला चाहे जा तो चल जो से नहीं राजो। हम घर में तो हम जा कर रहबै जा कर रहबै जा कर तो अखन हम टप टप हमरा न जाय देबै ना। देखी रेखा घीच देलियो रेखा ई कनी ऐ ऐ कता टेप के देखा टप लकीर के ऐ कता टेप के देखा टप घुट्ठी छोड़ा देबो घुट्ठी हमहु देखै छी सोजे घुट्ठी छोड़ा के प्लास्टर करवा के घर में बैसा देबो बाप के बाप के ओता बैसा देबो। हमहु देखै छियै ना। हां हां तू की कह लेबा तू कलेक्टर छे बाबू के बजबै छियै की हो तोर बाप दरोगा हो गे जे हमरा जेल में बंद कर देलो। हेलो बाबू की बोलो दा लकन मेहमान से बात कर केना करे है ल फोड़ देबो मोबाइल फोड़ देबो। हां बात नहीं करते एक काम कर हमरा घर में घुसा दे। हां आ कह देबो का मुंह तोड़े छै दिया बाहर के रात को मुंह तोड़े छै दिया बाहर का। हां त हमरा घर में घुसा दे जल्दी आबो ना बाबू आबो ना। तो हमरा फुर्सत कहां छु से जाओ त हम भरे बाहर में रहो। बाप रे बाप आबो ना बाबू ठीक छै हम आबै छियो। ठीक छै आबो बजा जकरा बजेबा बजा आबे हमर बाबू तब देखै छी अहाँ केना नै जाय दै छै हमरा से ओ सार ससुरबा के काटि देबो गै। हमर बाबू के सार के बुझै छी? हां गै हमर बाबू के सार दे जरल है किछ कहि सकै छियौ सीना ठोक के कहै छियौ आबै दी बापो के मर्डर क देबो मर्डर देखै छी हम। हां आबै दी फरियाल लेबो तोरे बाप से मर्डर कर दे हाथ से। अरे तोरी बहिन देखा ना बाप मरला ढरिया में आ बेटी के नाम पावर ह ओ की है सोजा हम सरका देब हम अखन। ओ की है ना के जाय छलिए हम भौजी के भाई साथे घूमे त चश्मा लगा ले छलिए। ए सुआइत तू से के बिसर गेल छली। हां भौजी के भाई के त यरवा भतरवा बना लेला हम देखै छी नहीं जाय दे घर के अंदर। की भेल दामा ई सब की करै छी की करै छी जा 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 जा। हां ए ई की करै छी बाबू के मर जेतै हमर बाबू या साला चस्केल के हम कति हम की काल के लगा छलिए बेटी के ता से की करारी केने छलिए ये जे नहीं त की करबै पहिले अंगना आब अंगना आब पहिले सोझे खचारि दे चलू, चलू, कत्तो अंगना चलू अंगना चलू अंगना के पूजबो त कथि त आइ अंगने में आई काटि देबो त आउ न त अंगने में घुमिया गए हाय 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 भोंक दे सीधा गोली मरवा दे छका दे छी। हमरा हमरा गोली मरवा दे रहि गेलै त की हमरा मारि दे। मिलान करल के झगड़ा करल हा काटि देब हम। देखबे करै छै बेटी केना मारै छै हमरा। सोजा हम बेटी के आ बाप के सोजा मर्डर क देब अखन दे। तुम कम मर्डर क दे करा सन हैया ए ए नमन है ई सब केला से की मिलत से कहू की मिलत की मिलत? बहुते चीज मिलत हमरा बहुते चीज। लाओ बाबू की करारी क के लगल छली की करारी क के लगल छली पाहुन जाय दियो हमरा बेटा के बियाह है बड़ से बड़ रहते त यहाँ के 5 से 10 दिन रहते आ त 3-3 महीना राखि लेलिए इएह छियै यौ। अब कहलकै हन अगर भौजी सब त की करबै से कहू। कथी कहलकै यौ? रहि जाय ला त की करबै? रहि जाय ला कहलकै त की अपन घर दुआर छोड़ के चलि जेतै। आइ देखियौ या त देखियौ से त देखते रहल या कुकर में आलू से त देखते छी भाई दिक्कत होइत है। तरकारी बनैतो मन ने मानै छै मन ने मानै छै कि खाना बनाओ से त खाना बनाबियौ केकरा ले बनाब जे बहु बेदर्दी निदर्दी भऽ जेतै एकरा खातिर हम खाना बनाओ। आइयो अछैत बहु के रहत ओकर से जे खाना बनेतै नीक लगतै से त हमहूँ बुझै छियै खराब लागै छै बनबै। अछैत बहु के रहत ओकर से जेतै बर्तन माजै ले। आब की करबै? तुम त कहै छी जे भेलै से भेलै भूलि आब जाउ भूलि जाउ बात सब के चीज। की झगड़ा लड़ाई केला से ठीक भऽ जायत। हम लोक फेर सब नहि और दुश्मने करत की फेर एहिसँ नहि नीक चलि जायब, होतै? हम फेर अहाँ अकेले रहि जायब त की अहाँके अकेले रहैत नीक लगैया? आँय कहियौ त की हमरा नहि शौक छै कि बहु साथे रहितहुँ राति के। नहि, नहि, सही मे, सही मे। एक त गर्मी लागैया आ ऊपर से मच्छर साला के सुते नहि दै छै। से त सही मे। हमरा नहि शौक होइया जे हमर बहु पाजर में रहिते बेना डोला डोला के मच्छर के भगैते। ई त होइते छै हमहूँ बुझै छियै होइया। हमरा नहि शौक छै कि कछुआ छाप बारि दैते चौकी तर में जे मच्छर नहि लगते हमरा। ते त हमरा बेइज्जती केलू मारलू नहि की नहि केलू हमरा से कहू। केना नहि मारब? दिल जे जरे है ना त लोक लोक के नहि चिन्है है। यौ से त हमहूँ बुझै छी। बस करू न जे होइके आब छलै भूलि भऽ जाउ गेलै। की बस करू की बस करू? जाइ छी खाना अहाँ पीना बाप से त हमरा बाते नहि करे के या। खाना पीना बनाबै छी खायब सब कोइ मिलके बाबू। आब तू एले त तूहो रहि जा। नहि दाइ हमरा कनि जाय दे मुँह सब झड़ि जेतै त की करबै? किया ने राति बिराति तोड़बाबै से छी। त बेंगो लागै जाउ। है। अकरहरे करै छी ना अहाँ राति के डिबिया बारि के अहाँ मुँह तोड़ै छी त की करियै? बारिश भऽ जेतै त पूरा मुँह खराब भऽ जेतै। भरि दिन कतऽ रहै छियै? रौद में काम हेतै कैल लोह मारि देतै त हम इलाज करैयै जन बढ़िया सबके। हँ मने राति कऽ कर कर जा डिबिया बारि के मुँह तोड़ैत रह लेकिन हाँ मूँग झरै है त हमरा पठा दिह। ठीक छै, चटनी बड़ नीक लगत तोहर पाहुन के। पठा जाइ छौ त? पठा, हँ, अच्छा हँ, ठीक छै गोर लगै छी। नीके नीके आब जाइ गोर छी मामा। लगियौ न। गोर लगै छियै। नीके रहू नीके रहू। जे भेल से गलती हमरा से माफ करब। ठीक छै जाउ जाउ त हिनका की हम दोष दियै? जब हमर बहुए नहि अपन भेल त हम केकरा हम कहियै? कहलियै आब केकरा कहबै? के पतिएतै? जकरे कहबै सएह लतिएतै। आब हमरा से बातचीत करतै कि नहि? अपने से बजतै तब ने हम करबै। त अपने से बजै त कथी करै छियै? त हमरा मनेतै तब ने मानबै। अगर हमरा साथे रहै के होतै त घर में आबि जेतै। घर में? हाँ। त ठीक छै आबै छियै। त कखनी आबेतै? हैया तुरते एलियै। हाँ त आउ। है की चाहै छियै? कैमरा वाला चलि जेतै कैमरा लैत घर में आय जतऽ श्याम बहु बतियेतै त ओतऽ जाके अहाँ सब देखबै बात करैया। आब जाउ ने अहूँ सब की करबै? 3 महीना पर हमर बहु एलै हन नैहर से त ओकरा लग जेबै न आय ओने तो खखने आयल छलहुँ 3 महीना से। की कहै छी? आइ हमहूँ जागल छी देखै छियै गर्मी से घामे पसेने नहायल छी। जाइ छी ठंडा ठंडा हवा सब लगेतै बो ठंडा जेबै।